M C B Maithili YouTube channel के सब्सक्राइब करू, लाइक करू एंड शेयर करू। साथ में घंटी के बटन के दबाना नहीं भूलबै। बहुते दिन हो गेलै हमर दीदी गाँव गेला। जहिया से हम शादी केलिए बहिन के, एको दिन नहि गेलिए। हमर जीजा केहन छलै नहि छलै, हमर दीदी के केना रखैत होतै, हमरा समझ नहि आबै है। जाइ छियै आ भेंट उट करिके एबै, आ दीदी अच्छा होतै नहि, ओहो हम पूछि लेबै। हो जीजा, हो जीजा, जीजा हो। के हुचहुचिया छी यौ? हाँ जीजा, हुचहुचिया, गोर लागै छी जीजा। खुशी रहो, खुशी रहो। अहाँ तऽ जे से रस्ते भूलि गेल छली, बड़ी दिन के बाद एलियन। तब आओर कुशल मंगल है ना? बढ़िया है जीजा, बढ़िया। तू सब ठीक छ ना? हाँ, हम सब तऽ ठीक छियै। तब हमर दीदी के ठीक रखने छ ना? हाँ ठीक है। रुकू, बहिन के हम बुला दै छियन। सनित्री, सनित्री छियै ये? हाँ, की भेल? यो भाई आयल हन, कनि एक लोटा पानी लेते यो, गोड़ आर धोते। दीदी, गोर लागै छियो। रे, कते दिन पर एली तू? की कहियो दीदी, तोरा नहीं देखे छलो, हमरा मन नहीं लगै छै। मैं आर बढ़िया छौ ने बाबू? एकदम बढ़िया। तू सुनो सब ना। ठीक छा ना? हम ठीक आ जीजा छियौ। ठीक से रखे हो कि ने? हाँ, हमरा कोई चीज अभियो बदमस्ती करे हो जीजा? नहीं नहीं, हमरा कोई चीज तब के अहाँ दिक्कत दुनू जे से कनि बात करू, जैसे अहाँके भाई लेल ताले हम नाश्ता लऽ के आबै छी, ताले अहाँ दुनू बात करू। मेहमान के जैसे घर में लऽ के ठीक जाउ, छै हम जीजा, आ ठीक रहलियै। छै, जाउ नहीं। ना। ठीक छै, अहाँ जा। ठीक छै, हम आ रहलियै। चल ने बौआ, घर में बैठ के बात। चले छो, ई रख ना। ला। की यौ कुटुम? ठीक है। केने से आइ रास्ता भूल गेलियै यौ? जीजा हो तो प्रणाम कर ले। जीजा होते पहले सर के प्रणाम करते, तब ना जीजा के प्रणाम करते। आ कहली हमरा भाई। अहें के भाई बच्चा में पेम्पस पैंट में झाड़ा पी गेल छै। कैंपस में हमरा बच्चे बुझे छी तू? ताय हगीज में पेन ले आगे यौ। तू अपन सोच ना। अहाँ के बहिन गोरायल जाय है। तोरा सीख गेले हमर बहिन देखे छा। ए केते मेंटेन में रखने आ भैया भौजी के। मेंटेन में हाय रखने। कोना कले मारै छी। आयो अभियो फिर ले छियै झाड़ा। कथी ले तोरे ना हेत लेकिन हाँ, पैर में। अहाँ के भाई देखे छियै हमरा मारने जाय है तखनी से। मारने जाय। मारै छी कथी ले बोल? कहाँ मारे छे दीदी के? नहीं मारे, मुंह से मजा करी ने। मुंह से मजाक सब नहीं। दिन के छिनरवा एहने छी। हाँ वो हइये। हाँ आइयो हरदम। हाँ भाई, केना केला कोई चा बच्चा तू में दीदी खराब। चुप ना, साले लगते तो कि हम मजाक कऽ लेल के सार के हमहूँ छेका देबे हम। आ सुन ना तू, केना सार भीड़ बहिना लागि मजाक गेलै? कर, हम आबै छी। आओ बैठू। सार जब आओ बैठू पहिले। ए साला, मजाक तऽ होबे करते, बैठू ना, आओ ना। अने एते दिन पर एलियो। बैठू, बैठू। तोर मुंह छड़ बड़का बड़का हो गेला। की करबै यौ, आब हमहूँ ना कनि अहाँके एगो आरो बहिन आने हैं। हाँ, मिस गई के खाली बहिने पर ध्यान देने रहे। बच्चा में जा साला रहा हमर चली बहिन- त हमी हमर ना बहिन देखे ठेला नहीं चली अहाँके पोछेला। पोछेला तू ही पोछ लिया। पोछे तऽ चली, ढेला में रगड़े चली। कहे ले? रगड़े नहीं चली यौ आरी पर। आ देखे ला जाय छलिए। एक दिन में अहाँके हम देखली बच्चा में हाँ, ओसे साला- में रगड़ लेने साला चली। तोरे हम देख लिया चल पैर में गु लग गेल छलू। ए अहाँके की कहू हम? की कहू? नहीं है एगो आरो बहिन? हमरा नहीं है साला, एके गो बहिने छले, आब तोरा हम दूसरा बहिन के दऽ दियो। ओ अहाँ बच्चा में जे आरी पर पोछि लै साला ई सब बात बंद ठंडो करे ना। लगै छै। झूठे के ठंडा लागे छले। तऽ ठंडा नहीं लगै छै? कथी ला ठंडा लगते? हमर जीजा अभियो तक तोरा ठेक ले। हाँ, सबके ठेक ले है। सबके। अहाँ बच के रहो। ओ, हमरा हमरा हमर बहिन के नहीं ठेक सके हमर जीजा, लेकिन तोरा आर के ठेक लेता। जहिया ठोकत तहिया पता चलत। बुझल जेते। वो हमर जीजा है ना, नहीं ठकते हमरा। वो हमर बहिन साथ दऽ देते हमरा। ओ तऽ ठोके के बादे पता चल। हमर बहिन के नहीं ठेक सके। जहिया अहाँ तोरा दुनू के ठोकत ना, ओहिये पता अरे चलत। साला हम बुझ लेबे, हमर बहिन नहीं आइ ठकत। सार तोरा दुनू भाय बहिन के ठकि के देखाबै छियौ। जहिया से बतियात बतिया साँझ जा हो ना गेल, हम साला जाइ सुत छी। रहियो तू, माथो बहिन के हाथ के बनायल खइह गरम गरम आ सुतिह, हम तऽ जाइ छी। तोरा खाला दऽ देता हमर बहिन तऽ खइहो। हमरा नहीं देते तऽ तोरा। खाना पीना खा लेलिए, जाइ छै आराम करे ला, बिस्तरो लागल है। तब क्यों हुचहुचिया? ठीक है जीजा। तब बहिन मानदान केलक ना? एकदम बढ़िया से मानदान केलके। खेलक पिलक ना खूब? एकदम। टाइट से। एकदम पापड़ तिलौरी, की कहे, बैगन के भुजिया, आलू के भुजिया और की कहाँ सब खिलेलके, खा लेलिए। चलू तब तऽ बड़ी खुशी के बात भेल, बहिन मानदान केलक यऽ। तब यहाँ कहै छियनि कि जे से कनि चोर गुंडा बदमाश सब जे है से कनि एहि चोर गाँवमे- सब आबे है? हाँ, बहुत एहि सबके हल्ला है। ओहि चलते कहै छियनि हियाँ पर बिस्तर बिछा देने छियनि। हाँ। अहाँ जे से जागे के सुतब। ठीक, हम जागे के सुतब। ठीक छै। तब हम चलू, अहाँ सुति रहबै? हाँ, सुति रहबै। चलू, ठीक है ताले। सिरहना उरहना दऽ दिन छियै अहाँ? हाँ, सिरहना हम ला दै छी, अहाँ टेंशन नहि लिअ, हम ला दै छी। आ जैसे ठीक है, सुति रहू। ठीक, हम हम सिरहना ला दै छी। यो हो चुटिया जी। ले ला है, जीजा, लिया ओ। लिया, सिरहना ला लिया। आराम से जाएगे के, लेकिन सुतब। हाँ, जाएगे चोर के, बदमाश सब बहुत आवे है। हमरो डर होइत रहे, जाएगे के सुतबै। तो ठीक है, नीक से सुत रह। हाँ हाँ। करो कुटुम एगो आ जाए। ए, बिस्तर बिछा देलियै? हाँ, बिछा देलहुँ, सुति रहू। आ अहाँ ई कोन ड्रेस पहन लेलियै हन? रोज नया नया मॉडल बदलैत रहै छी। अहाँके तो ओना नहि नीक लागैया, हमरा घघरा पहिन कऽ मोन भेलै सुतै के अहाँ लग। अरे चलू, ठीक है, सुतू आब अहाँ। अहाँके चिकन लागैया ने? हाँ, बहुत बढ़िया है। आब अहाँ इहे में खुश छी तऽ हमहूँ इएह में खुश छी। कहलियै हमर भाय बाहरा मे सुतल छै ने, तऽ हम घर मे तब सुत रहै छी। चलू, ठीक है, सुत रहू। अहाँ जूता मोजा बाहर किया नहि खोलै छी जे घर मे खोलै छी? धूप तोरी के, की कहो, अभी पानि तानि होइत रहे है ना। सुति रहू। हमर भाय सुतलै यौ सरिया कऽ? हाँ, कहि देलियै सुति रहै लए, ओ सुति रहत। ठीक छै, सुत। साला एगो हमरा बड़ी आदत खराब यऽ, राति में प्यास लागि जाइ है। आब हम केना कहिए इनको जे से उठैये पानी पिए ने। देखै छियै पानी है कि नहि। चुरबो भर पानी नहीं है, पानियो नहीं है। बुझाए है हमरा उठाबी पड़तै शनिचरी के। प्यास बड़ी जोर लागि गेल है। शनिचरी, हे शनिचरी। की भेल? हे, हमरा बड़ी जोर से प्यास लागि गेल है कन, कनी पानी लाबि दिया ना। बाल्टीन में पानी है तो पी लियौ। हे, नहीं है पानी, खोजलिए आ नहीं है पानी, कनी ला दिया ना। है तो ओतऽ देखियौ ने। बड़ी जोर से प्यास लागल यऽ हमरा, कनी ला दिया ना, उठू ना। अहाँके तेना ही आधा राति को आदत खराब रहै सब। उठू उठू, प्यास बड़ी जोर से लागि गेल यऽ हमरा, कनी जाओ जल्दी। हम एहन कपड़ा में नहि जायब, हमर भाय सुतल छै बाहर। जाओ ना, ओ तऽ सुतल है कन, आ राति में तऽ सब सुतले, के देखत ई कपड़ा? कहूँ हमर भाय जागि जेतै तऽ? नहीं जागल है कन, जाओ ना, ओनाहिते जैसे चलि जायब। जाउ ने, आनि लो। जाओ ना, बड़ी जोर से कनी प्यास लागल ये। बाप रे, सुतल में अहाँके उठबे वाला आदत नहि छूटत कभी भी। पता नहीं हमरो की भऽ गेल ये, साला आधा राति के जे है से प्यास लागि जाइ है। एहिमे पानि रहै तऽ पी गेलियै की? ठीक छै, आनि दै छी। कनी जल्दी जाओ, बड़ी जोर से प्यास लागल ये। अहाँके तऽ सुतल में उठबे वाला आदत रहै। की करू साला, हमरो आइ सार दुनू हमरा बारे में बतियाइ छल हन कि हमर जीजा केकरो ठके है कि नहि। सार एकरो आइ हम ठकि लेबे करबै, चाहे जेना हो। पहिले गेट लगा दै छै बढ़िआँ जकाँ से। ठीक है, हम सुति रहै छी आराम से, जे होतै से होतै। बाप रे बाप, ई रोज रोज ई मनसा हमरा आधा राति के उठा दे, सुतने हराम कऽ दे। पानि पियै छै हरदम। ये खोलू ना गेट, ये खोलू ने गे। मैं पानि लगे दलके रोक ढुकाऊ ना, आ बंद कर ललके गेट। ये खोलू ने यो गे, मैं खोलू, खोलू ने यो। ओ दौगना हो, चोर के पकड़ने छियै हो। हो जीजा, दौगना हो, चोर के पकड़ने छियै हो। भैया, आबै छी अहाँ। कोनो उपाय करिया हमे। जल्दी आबो, जल्दी। ई छौड़ा तऽ हमरा चोर समझ के पकड़ने छै। एहि ड्रेस में हमरा देखते तऽ की कहते मोर भाई? हो जल्दी आओ ना हो। हो जीजा हो, दौड़ना हो, चोर के पकड़ने छियै हो। हो जीजा, दौड़ना हो। धने रहिया। हाँ, पकड़ने छियै। ए तोरी बहिन, ई दुनू भाई बहिन की करै छै राति में? ए, की करै छौ? अरे। अरे तोरी बहिन, ई तऽ दुनू भाइये बहिन आधा राति में की करै छलै हन? साला की भऽ गेलै ना? की देखला हा? तू कहने रहा ना जे हमर भाई बहिन के नहीं कोई ठके है, आइ ठेक लेलियै ना। अरे तोरी के, हम ई बहिन साथे की कर लेलियै?